मैथिलीमे सबसँ बड़का चीज की छै जे मैथिली पढ़ऽवलाके लेल जँ अहाँ 100 या 200 नम्बरके जे ऑप्शनल होइ छै, जे विशेषमे राखल जाइ छै, जँ ओहो अहाँ रखने छी तऽ अहाँ मास्टर बनि सकै छी। अदर सब्जेक्टमे होइ छै कि तऽ अहाँ फिजिक्स रखने छी तऽ फिजिक्सके मास्टर भऽ सकै छी, लेकिन मैथिली जँ ऑप्शनलोमे अहाँ रखने छियै मैथिलीके तऽ अहाँ मास्टर भऽ सकै छी। आओर जखन अहाँ मैथिली प्राथमिक शिक्षामे लागू हेतै तऽ मास्टर बहाल हेतै, मास्टर बहाल हेतै, ओकर अखबार छपतै, ओहिमे नौकरी हेतै। ओ जखने अहाँ ओ मातृभाषाके कॉलममे सिर्फ मैथिली लिखलियै तऽ कतेक बदलाव होइ छै से देखियौ, कतेक ठमा रोजगारके संसाधन निकलै छै से देखियौ। सबसँ पहिल मास्टर, दोसर अहाँके जे छै से ओ टी वी के मे जे भी एक्टर होइ छै, प्रोड्यूसर होइ छै, कलाकार होइ छै, ओकर बहुत सारा असिस्टेंट डायरेक्टर होइ छै, डायरेक्टर होइ छै, बहुत सारा ओकर नेटवर्क होइ छै, ओहिमे अहाँ जाइ छियै। तेसर भेलै अहाँ जे ग्राहक सेवा केन्द्र होइ छै, जेना कोनो मोबाइल कम्पनीके फोन करैत हेबै या किसान सेवा केन्द्रमे अहाँके पिताजी या माताजी या जे अहूँ सब फोन करैत हेबै, ओ ग्राहक सेवा केन्द्र ओकरा कहल जाइ छै, ओहिठमन बहाली होइ छै बहुत सारा। आ जखन गवर्नमेंट ओहि सेक्टरमे जहन अहाँ मैथिलीसँ बहाली होबऽ लगलियै तऽ जँ कमसँ कम 50,000 मैथिली टीचर जँ बहाल भेलै, एना 80,000 सीट छै बिहारमे मैथिली प्राथमिक शिक्षामे, 80,000 टीचर जब बहाल भेलै तऽ ओ 80,000 तऽ एहि बिहारमे रहि गेलै। 80,000के अलावा जे आओर जे अखबार भेलै, टी वी भेलै, अन्य अन्य स्रोतमे जे बहाली हेतै तऽ मानि लिअ जे 50-60 हजार ओहोमे बहाली भऽ जेतै। 1-1.5 लाख आदमी जँ बाहर चलि जाइ छै तऽ ओ 1-1.5 लाखके जते भी खर्चा छै ओ आन प्रदेशके जाय लगै छै, ओकर जे भी टैक्स छै ओ आन प्रदेशके जाय लगै छै। तखन की होइ छै तऽ ओतऽके जे राशन व्यापारी छै, ओतऽके जे पंचर बनबऽवला छै, ओतऽके जे कपड़ा शोरूम छै, ओहिठमाके जे छै भोजन भातके होटल छै, ओहिठमाके जे रहऽवला छै, ओ ओतऽके बुक स्टोर छै, ओतऽके किताब छापऽवला छै, ओ सबहक रोजगार ओहिठमा बढ़ै छै। आओर होइ की छै, हमर सबके जे छै मातृभूमिपर मिथिला क्षेत्रके खास कऽ आ बिहारके जब बात करै छियै तऽ ओहिठमन रोजगार कम भऽ जाइ छै। आब ओ सिर्फ एकटा गलतीसँ जे हम अहाँ मातृभाषामे जे छै से मैथिली नहि लिख कऽ कोनो आओर चीज जे भरि दै छियै, सिर्फ ओतबी गलती करै छियै जकर रीजन होइ छै जे कमसँ कम 1.5 लाखसँ 1.5 लाखके जँ रोजगार मैथिलीके साधनमे, एगो हम ई रफली फिगर कहै छी, ई नहि कहै छी जे 1.5 लाख 1.5 लाख हेतै, भऽ सकैए ओ 10 लाख भऽ जाय, ओ हेबे करतै, 10 लाख होइते छै, तऽ ओ ऑटोमेटिक छै जे ओ 10 लाख जँ रोजगारमे एलै तऽ ओकर खर्चसँ, ओकर तनख्वाहसँ एहि पंचायतके या एहि समाजके, एहि ब्लॉकके, एहि जिलाके, जवारके जे छै बहुत सारा दोकानदारके, बहुत सारा स्टोरके, बहुत सारा कपड़ा व्यापारीके, सबके ओ टायर पंचर बनबऽवलाके, साइकिलवलाके, सबके दोकानदारी चलऽ लगतै, सबके पेट चलऽ लगतै, ऑटोमेटिक रोजगार बढ़तै। ओ जँ एहिठमन गवर्नमेंट जॉबमे जँ एतऽ ओ 2 लाख 4 लाख 10 लाख जे भी आदमी एहिठमा एतै, ओकर दिमाग जँ एतऽ नौकरी करैत रहतै तऽ ओ ओकर दिमाग आओर भी जगह जेतै जे भाइ कोनो मैन्युफैक्चरिंग यूनिट बैसा ली, हमरा लग पाइ अइ, किछु आओर कऽ ली, किछु आओर कऽ ली, तऽ इंडस्ट्रीज जे छै ऑटोमेटिक ऊपर जेतै। आ जखन इंडस्ट्रीज ऊपर जेतै तऽ ओ कतहु ने कतहु ओ सबके फायदा हेतै। ओकर रीजन सिर्फ एकेटा छै जे हमसब अपन मातृभूमिके अर्थ नहि बुझै छियै, अपन मातृभाषाके अर्थ नहि बुझै छियै, जेकर ई छै जे लाखोके लाखो युवा 10वीं पास करैत देरी ओकर माय बापके दिमागमे टेंशन होबऽ लगै छै, ओहि बच्चाके टेंशन होबऽ लगै छै जे हमर आगाँ आब केना बढ़ब, हमर पेट केना चलत, किएकि सब ब्रिलियंटे हेतै ई पॉसिबल नहि छै। आइ जब भोजपुरीके स्थिति अहाँ देखै छियै तऽ एगो मूर्ख आदमी सब जे छै से गीत गाबि गाबि कऽ करोड़पति भऽ गेलैए। खेसारी लाल कहबै, पवन सिंह कहबै, ओ सब कलेक्टर नहि छलैए, बड्ड पढ़ल लिखल नहि छलैए। जब भोजपुरीके जते भी नाम अहाँ लेब, 2-4 टाके छोड़ि कऽ एगो मनोज तिवारी, एगो रवि किशन, ई 1-2 गोके जे नाम लै छी तऽ ओ सब कनि नीक पढ़ल लिखल छलैए। बाद बाकी जते भी छलै सब महिषबारे छलै। आब ओ जे छै से एकदम अशिक्षित रहि कऽ आइ ओ करोड़ोके मालिक भऽ सकै छै। कतऽसँ भेलै, कथीसँ भेलै? ओ भाषाके ओ नाचि कऽ गाबि कऽ ओ करोड़पति भऽ गेलै। ओकरा देखऽ लेल, ओकरा सुनऽ लेल हमसब धऽ कऽ होर लगा दै छियै। तऽ की मैथिलीमे नहि भऽ सकै छै? जे अनपढ़ हेतै, जँ ओकरा भगवती कला देने हेथिन, मैया जँ ओकरा कला देने हेथिन तऽ ओहो करोड़पति भऽ सकै छै। लेकिन जँ भाषा मजबूत नहि रहतै तऽ ओ करोड़पति की ओकरा पेट भरनाइ मुश्किल रहै छै। कहऽके मतलब जे अहाँसभ आब कम्पीटिशनो तैयारी करबै, कॉलेजमे जेबै, तऽ ऑटोमेटिक छै जे अहाँ सबके जे फॉर्ममे मातृभाषा कॉलम अबैए तऽ ओतऽ ककरो पूछऽके नहि छै, सीधा ओहिमे मैथिली पर टिक कऽ देबऽके छै या मैथिली लिख देबऽके छै।